गोटे से ध्यान से सुने जाइ जो। जखनी पढ़े ला बैठे छै तऽ गुरु के मंत्र याद करऽ पड़ै है। शिक्षक के मतलब गुरु कथी होइए? गुरु। गुरु। गोरु गोरु। तऽ कही गुरु र ब्रह्मा, गुरु र ब्रह्मा, गुरु र विष्णु, गुरु र विष्णु, गुरु र देव महेश्वरा, गुरु र देव महेश्वरा, गुरु साक्षात पर ब्रह्मा, गुरु साक्षात पर ब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। रे अठीबा, हम गुरु छियो तै पर घोर कोले गुरुवे नमः, मतलब गुरु के चरण कमल में हमारे के दिन है खटा, बुझले? ए। आ एगो बात कहता गए तऽ या गए गयो दिन तऽ 10 गो 20 गो विद्यार्थी रहै छलैया, आ आइ की बात है कैला ने विद्यार्थी सब अबैया? सर हाँ? आइ रे पबनी ना हाँ। तऽ सब बच्चा सब गेलियै माय जोरे पोखरी। अच्छा, पोखरी में पढ़ाइ पड़तै? पूजा करऽ। सर हमरो माय कहै छलै पोखरी जाय, लेकिन हम नहि गेलियै, हम कहलियै हम पढ़ऽ जइबै। गुड, अहिना पढ़ाइ में मन दही। सर हमर बाबू बजायल के अहाँके दरमाहा के लागी। आजा भकुन्नी ग, दरमाहा के लागी हम घरे जइया कि लऽ के अइबे? सब गोरा ध्यान से पढ़े जा। एगो बात है, लिखना लिख के अन्य छै ला एनी उठे जा जो। की डार्लिंग पढ़े ला नहीं जबाय? एके झापड़ मारबो ना मुँहे फुला देबो। हमरे भैया पढ़बे तो हम कखनो जेबै, तोरा कोन मतलब रे? हमरा अरे आय कन्हा के कथी भेलो? पुष्पाराज साला झुकेगा नहीं। ए एके लात मारबो ना अपने झुक जेबै। हाँ आओ जल्दी पढ़े ला जाए पड़ते फेनो। पढ़े ला जाए पड़ते, हमरा जखन मन हेतै तखन जेबै। बोन ठेका बा। ई जे हमरा पैट जेतै तऽ हमर लाइफ सेटल भऽ जेतै। तब तब कहूँ मिल गेलै तऽ बियाह कऽ लेबै, चलि जेबै शहर टाउनमे रहबै। कोढ़ीबा जखन तखन खाली हमरा परेशान करैत रहे। आ भैया के कहै छी तऽ भैया मानबे नहि करे हमर बात। जाइ छी बाबू के कहबै ताहिके बाद ट्यूशन जेबै। फूलो के नहि देखै छियै, कतऽ गेलै छौड़िया? ट्यूशन पढ़ऽ जेतै कि नहि जेतै आइयो? हे गे, कतऽ गेल छली तू? गेल छलै ओ चंपा घरे। तोरा ट्यूशन पढ़ऽ नहि जा पड़तै? हम नहि जेबै, जा। मर कथी ले? ओ ट्यूशन के छोरा हमरा खाली जखन तखन घेरित रहे, परेशान करैत रहे। भैया के कहै छी तऽ माने नहीं है, तो हम नहीं जेबै ट्यूशन, जा। गे, के परेशान करे हो तोरा? उ बंठे पीपी अपना आप के पुष्पा राज झुकेगा नहीं साला। रो तोरी के हम लडुआ के कहि देबै, जो न जो। तू कखन कहबा? अरे अब भैये रहे छौ तो तोरा की के दिक्कत तू से कहत हमरा? बात है भैया कुछ नहीं कहैत रहिए के ताहि दुआरे हमरा दिक्कत होइत रहे। हाँ, तू भैया के समझा देबे तो मात्र हम जेबे, नहीं तो नहीं जेबे। अच्छा हम समझा देबे, तू जो। हाँ। जो पढ़ाई नहीं छोड़, बुआ के पढ़ाई नहीं छोड़। बहुत। लोग की कहते मास्टर के पूरा धिया पुता सब नहीं पढ़ते तो की कहते? मास्टर भागो भैया के कोनो विद्यार्थी गुदानबे नहीं करिया मास्टर। तो जाइ छियै भैया के कहि दिया। बुझलही जब मैं गोरा पढ़ाई पर ध्यान आइ रे अरे एते लेट से कैला ये ले हा हैं? कह दिया रे ई कथी भऽ गेलौ कंठ में रे, सीधा कर। सर पुष्पाराज झुकेगा नहीं साला। आइ रे हीरो बनै छै आइ बजना। सर पढ़ी कम है फिल्म देखे ज्यादा जाए, देखू ना टी शर्ट है पुष्पा राज। पुष्पाराज। ये भेस्ट लगा के तो अल्लू अर्जुन बन गेलै रे, अल्लू अर्जुन बन गेलै। सर एक बाजी कहै छी पुष्पा के कोई नहीं मार सके है। ए झुकेगा नहीं तो टूटेगा तो साला तोड़ देबो तो तोड़ देबो तो बटनी मन से। सर ई ठीक नहीं हाथ। सर बैठू। केहन केहन विद्यार्थी चलि अबै है। रे ये भी ले बैठ। रे कोन फिल्म देखली है नया? पुष्पा। पुष्पा? अरे टाँटी वाला फुसुर फुसुर बड़ चलै है, पढ़ाई लिखाई में कतऽ कोठी करहा पर से धले ने। हम पढ़ै छी सर, देखियौ ना पूरा काम पढ़ि लेलियै। देखिए मनुष्य के लक्षण होइ है कई आदमी। गुड मॉर्निंग भैया, कतऽ बैसियो? गुड मॉर्निंग आइया बैठ ना। देखै छी छोरा चलि गेलै, किताब के ओकरा देह पर धऽ दे। गे चलो चलि एली। हाँ। सर ये हम लेट से एलियै तऽ हमरा मारलियै या अहाँके बहिन लेट से एलै तऽ ओकरा कहाँ मारलियै? आइ रे बोंगा पोता तो हमरा से मुंह लगेबे रे। आयो सर, ठीक है बात सब कही, अपन बहिन ले सही तो कुछो नहीं, हम सब आबै छी तऽ मारै छी। है पढ़े जाय दो त बढ़िया से। अपना बेर में पढ़े जाय दो तऽ। सर देखियो ने छोरी फूल पाड़ी खाली। तोरा फूल पर ध्यान हौ कि अपना पर नहीं ध्यान सर, रहता? या आई कता लिखने छियै आई कता। देखियो सर देखियो। कौआ नंगरी जकाँ लिखै जाइ छै आ कहै छी। हाँ सर देखियो त ई। आउस अनमोल प्रभास, ई ककर नाम है? आय हमर साथी सबके। साथी सबके नाम है? सर मानव संदेश साधन भले को के हो? कोन भाषा बजै छै रे? मानव संदेश कोन भाषा बजै छै? पुष्पाराज फिल्म देख कऽ कतऽ कतऽ के भाषा बजै छै। कहीं मानव संदेश कह के मतलब की भेलै से कह। हाँ। हाँ, मानव संदेश कह के मतलब भेलै बौआ जे मनुख दोसर मनुख के कोनो संदेश भेजलकै तकरा मानव संदेश कहै है। सर कल्चरल कल्चर के मतलब डेफिनेशन कथी भेल कल्चर के? देखी बौआ कल्चर के मतलब जे ठाम अपन इंग्लिश घर में? इंग्लिश में? हाँ। देखी इंग्लिश से हमरा सख्त नफरत है बुझलही, नहीं हटा से हम झगड़ा करे छै, संस्कृत में पूछबे त कहि देब। भैया हाँ देखो नहीं छौरा है ना, हाँ। हमरा हरदम खाली छेड़ैत रहे है। है मुंह कर पहिले देख ना, धिया पुता धिया पुता कतौ छेड़लकै या? तोरा कहै छी त तू हरदम खाली ओने कहैत रहै छ, कोनो एक्शन नहीं लै छ। तो कते कते तोरा दिमाग भ गेलौ गाय? हैं तू भैया छ कि कसाई छ हो? बच्चा है, बच्चा छेड़े नहीं है, बच्चा चुरका जाए। हां त बच्चा है त का अपन मातार ल रहतै। तो हमरा ट्यूशन में विद्यार्थी कम कर चाहे छे। पढ़ जा जो है पुष्पाराज के बेटा चुप्पे चापे पर हम कनका 5 मिनट से लघु शंका क के अबै छी। होता है? हां जाओ सर जाओ। होता है? जाओ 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 जाओ। छुरछुरी पकड़ ले। नहीं झुलनी क्या छैया गे मेहंदी पार देने एगो। रे हमरा हमरा फूल पर भेल आबै छा। इलू अकेले में पढ़ब। कोढ़ी बके रुक भैया के आबे तब कहै छी। भैया के नहीं पुष्पाराज झुकेगा नहीं साला। गई फूला गाछी जैसन जाय भी आय घुमा। हो जेबै की आम आम सब सब पाइ गेलै गाछी में। चल आम खा गाछी में बैस गए हमरो बजा ली, हम तोड़ देबो चहर के। सब कोई के जब त छुट्टिया भ जेतै सर, छुट्टी भेला के बाद जेबै, छुट्टी भेला के बाद तब त हम हूँ जेबै। बलमुआ हो तो हरे से प्यार हो गइल। हल्का भ गेली। सर बड़ी लंबा छोरी है छारा जी अठ कहीं क्या आओ क्या से हो या ना करबी। शिक्षक मतलब गुरु गुरु भैया गुरु गुरु। हां देखो ई उ छारा हमरा देलकै। त छारा देलकै तो हमरा कैला दै छै ले धर पन्ना तन्ना फाड़ के लबै छै। भैया तो कोनो मोजरे नहीं करे बाऊ के देख। देखी सब गोरा ध्यान दे, देखी दिन भी निकालता नहीं कही ना, दिन भी निकलता नहीं, रात भी बीतता नहीं, रात भी बीतता नहीं, अरे उसके मर्जी बिना, अरे उसके मर्जी बिना, बट पता हिलता नहीं, पता हिलता नहीं। सर ही नहीं पता। सारा धुआ तोरा हम कथी समझ जा सर नहीं भैया। हाँ। 5 मिनट जो जल्दी से आ। हाँ एकरा बड़ बढ़िया भी गीत गाबो, केहन गाबो? गाता गाता। देखियो सर मार के गेलै। मजाक केलको मारबो या कछौ की ना। गबिया हां गो गबिया। हां तेरी झलक सर भी दिवाली नैनो न कर देती। ए बावला जाइ छै यानी गीत गाबै छियै त गीत गाबै छै घुसकल कतऽ जाइ छै? ए फिल्म में देखलिए तेनाहिते केलिए ने। ए ओहिना करी है। हाँ। हमरा देख कऽ नहि सीखल होइ है। कतौ जाइ छियै अपना सीट पर बैठे छियै। हाँ देखी एक समय छलै जाबे सकलिए ताबे पढ़ेलिए, आ बूढ़ बयस भेल आब की करू बैसल बैसल। हो बा आँय देखा मरी कभी जोगे तू देखा ना वो छौड़ा हमरा देने पुष्पा झुकेगा नहीं साला वो पिपी पिपी देलकै? हाँ। मरई में कथी के लिखल है? ट्यूशन में। हैं? हाँ, पढ़ा कथी है से ई तोरा दे के हिम्मत केना केलकौ गे? से तू बुझे ना केना आ भैया छै ते में हमरा ई दे के हिम्मत ओकरा के ना भेलै। देखा तू पहिले पढ़ा ना, पहिले आँख में से आंसू गिर पड़ता पीत सा। प्राण प्यारी फूलो। हम जै दिन से अहाँ के देखली ओहि दिन से हमर नींद भूख प्यास सब हरा गेल गए। अब ऐसे अगर हमरा पढ़े के हिम्मत नहीं छै, एते गंदा लिखल हो। कते गंदा कथी लिखना पढ़त हो बा? अगे हम नहीं पढ़ सकै। पढ़ो ना, हमहू सुनबै कते गंदा लिखने, उठा के ने पटक ली त। फूलो तोहर कमर नहीं, एकरा हम नहीं छोड़बै। एकरा ओकरा कथी करै छ भैये? एक नंबर के खत्म आदमी, कुछो नहीं कहै ओकरा सबके। चलता है ओकरे हम ओध बात कऽ देबै। चल। रब जो चाहे वही तो होना है आदमी। सबके मारा लिखे, सबके मारा लिखे, सबके मारा लिखे, सबके मारा लिखे। अच्छा ए तोरा बुद्धि कुछ नहीं है बला हो। देख जब एगो तू बहिन के तू अथी नहीं कह सकै छी, रेख देख कह सकै छी, त दोसर बेटी बहिन के की कह सकबी? तू सबके बिगाड़ के धऽ देबी। बंद कर ऐसे नहीं टी शर्ट। सुना सुना ना, हे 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 सुना ना, एक गो हमरा लग ये है पढ़ा सकै छी, आरो दोसर कोनो काम नहीं। आइ दिन से हम ओकर ध्यान रख। ध्यान नहीं, तोहरी सीप हमरा भारी पड़ जेत, तोरा में कतौ चले वाला नहीं रह जेतै। जो छुट्टी ऐसे नहीं अभी। हाँ बाबू हाँ, ई लेटर लिख। लेटर लिखे वाला भगली हैं, तू लेटर लिखे वाला भगली। ए बुढ़वा, पुष्पाराज झुकेगा नहीं साला कभी। ये पुष्पाराज का बाप के हम की नचिक ना हमरा तो हमरा दाँत बंद करै दे, दाँत बंद करै दे। मुर्गे ना खा सारा दुआ कहीं के देखी धुमियो भाई गेलै गा ढौआ ला कभिया काल गए। मारबो अखनी ने हम। देखला तू जे पहले एक्शन लेने राजी त आई आता त नहीं होती है। हम त धिया पुता समझै छलियै। हां धिया पुता तो तो बाद में देख लेबो। कथी कथी देख लेबे? नहीं कथी चढ़ा कहीं के सब सारा धुआ सब। कम से कम मास्टर बनल छै त देखऽ पड़े ने की केना है, सबके बात बुझल छै की। हां एना करऽ ना बाबू, आब ट्यूशन बंद कऽ दै छियै, स्कूले में पढ़ै। तोरा बुद्धि कतौ कुछो नहीं हेतौ, जो